नमस्कार, हम छी गुंजन श्री। मिथिला चैप्टरक पॉडकास्ट सीरीज भोर कहैत अछिमे आइ प्रस्तुत अछि कवि अशोक, कविताक शीर्षक ई के शोर करैए। ई कोन बाघ घात लगौने पैर मारने आबि रहलैए? ई कोन बाघ घात लगौने पैर मारने आबि रहलैए सहटल सहटल? ई कोन मृगशावक निश्चिन्त मचौने अछि उछलकूद? ई कोन बाघ घात लगौने पैर मारने आबि रहलैए सहटल सहटल? ई कोन मृगशावक निश्चिन्त मचौने अछि उछलकूद? ई कोन नदी बहि रहलैए शान्त मन्थर अविराम? ई कोन गाछ फुला रहलैए? ई के अपन टाँग झुला रहलैए? अकस्मात ई के शोर करैए? अकस्मात ई के शोर करैए? भीतरसँ बाहर अयबा लेल ई के जोर करैए? ई के शोर करैए? ई के शोर करैए?